छी ओना के कहलकै लालमुनिया जतेक जल्दी हेतै सैया आ तब तू नहीं जेबही मौसी लगन तू एत किला रहबी से पहिले कथी बता ले रहबै हमर पढ़ाई लिखाई हर जाते बुझली और ओतऽ जाइ छियौ तऽ मौसी के बेटी और बड़ी नटिन छौ हम नहि जेबौ झगड़ा करैत रहै छै बुझली ई पहिले कतौ जुआन जहान भेली जुआन जहान बेटी के ओहिना जे छै से लोक कथी छोड़ के जुआन ले जाइ छै आब एक दिन लगतै कि 2 दिन लगतै कि 8 दिन लगतै कोनो गारंटी छै आ तू हमरा साथे रहबी तब तऽ हम अपना बहिन लगन जे छै से चैन से रहम 2 4 5 कथी दिन चैन से रहबी तू जाइ छी मेहमानी करे ला हमर सब कुछ नाश रहतै अब हम अपन समझदार भऽ गेलियै अपने हम अपन सब कुछ कर सकै छियै आ जर जमान कथी पीछू पीछू केनी गो रही त तोरा हम छोड़ दियो आराम से तू दादी लगन रहै छली लेकिन आब तोरा दादी के तू बूढ़ छै दादी तोरा ओकरा भेलू तू कथी दै छी भेलू हम दादी के सम्हारि लेबै अपनो खुद के सम्हारि सकै छियै तो बाबा ज्यादा अथी कहली त पूरा डार के डरवासा हम तोरा तोड़ के रख हम देखी बुढ़िया हम बहुत गलत करै छी हमर सब हमर देखी, परीक्षा छै मूड़न में अइले हन सबटा जे छै से नाच गान सबटा अइले हन कहलकै एकदम जे छै से सब नाच गान सबटा हेतै सब तोरा जे छै से मौसी के ननैद देले हन ओकर फुआ अइले हन ओकर जे छै से जते सर कुटुम सब अइले हन पूरा घर भरल छै तते हमरा उ सबसँ इंटरेस्ट नहि छै हमरा पढ़ाई में छै ओतऽ हम नहि जाइ छी ओतुका लोक सब नीक नहि रहै छै ए एना ओना हे ई अबू कार छै हे ई छै अबू छै my गोर छै बेटी कार छै ई सब हम नहि जाइ छी गे सुनय लए, हमरा के झगड़ा कहते भऽ के जाइ छै। कोई मोगी ने कहि सकै छै सब दाइ गे कहैत रहै छै। ओतऽ ततेक नीक जे छै सब गीत नाच कहते घुरी मल बाल रे होरिलवा के घुरी मल बाल रे होरिलवा के होरिला के मम्मी महला के रानी होरिला के मम्मी महला के रानी पापा होबे न से बाज रे होरिलवा के गे ओतऽ सब तू मूड़न एना के नाटक करके तोरा नीक लागै छौ हमरा नहि नाटक हम अपन फ्यूचर के बारे में सोचबै कि तोरा तऽ कुछो आगे करे के नहि छौ उएह घर में चूल्ही चौकी खाना बनबै के तो बाप रे बाप गाय हम नहि जेबौ मौसी के हम नहि आइ हम जते कहै तते बात सुन। कथी जते कहै? फ्यूचर के बारे में तोरा बारे में हम सब सोच रहल छौ तू जो अपन तोरा बहिन से अकेले मिल नहि जा। जाबो। हमरा मौसी से मतलब नहि छै हमरा मौसी के बेटी से मतलब सुन, हमरा मौसा से बिना मतलब माय के बेटी रहै छै तऽ ओकरा बहुत कलंक रहै छै कथी ताहि कलंक दुआरे रहै? चल दादी मूड़न में दू दादी चारि छै पाँच ने दिन रहबै। दादी लग रहबै और हम असगरे थोड़ी रहबै तू बुढ़िया दादी के तू वैल्यू कथी वैल्यू करै छियै तोर पीछू पीछू हम जेबो अथी बेदरा छियै जतबे लंगोटा कहै छौ छियै। मौसी गाम चल मूड़न भऽ जेतै तकर बाद चलि हम नहि जेबै तोरा मूड़न करबाबै के छै आइ आइ हम फोड़ करै छी फोड़ फोड़ के दे। आ तोरो फोड़ जते तू आइ हमरा जे छै आइ कुकुर बानर रहै त हमरा जते तू बोलबी तते बुआ आइ तोड़ देबो तोरा हड्डी हड्डी मेहमानी के जाके छौ जो ई देखी भरि गाम के घिनबी नहि हे देखी। बर्बाद नहि करी बुझली सुन, मौसी तोरा ले बहुत बड़का गन वाला फराक खरीदलको आय, आय, हमरा नहि चाही फराक हमर जींस टॉप ठीक यऽ हाँ तऽ देखी आ मौसा तोरा ले जे छै से जींस टॉप सेहो लेलको हन नहि छै हमरा चल जल्दी। जरूरी। मूड़न भऽ जेतै कपड़ा पहिर कऽ तू चलि ना हम नहि जेबो देखी हे my हम ठीके कहै छियौ हमरा नहि लागै छौ हाथ जोड़ के कहै छियौ माय धोछिया गे धोछिया गे धोछिया आइ एते गो बेख नहि जेबही आइ हड्डी पर कबड्डी खेल जेबो नहि तऽ जल्दी चल ले बेग टांग टांग ओना नहि भऽ गेल ले टांग हम नहि टांग नहि टांग ना। टांग टांग हम नहि जेबो बाबा मामा छोकरी आ भाग तऽ खाली हाथे कहलहुँ कि जे धिया पुता छै हम अपने बैग लऽ कऽ जाइ छी आ से छौड़िया नहि समझैया बाप अगर तू जो ना तू बूढ़ परान छी जतऽ मर्जी 4 दिन 10 दिन रहि सकै छी हम जवान जर जवान छियै ओतऽ लोग सब उल्टा सीधा कहतौ ककरो से गप करबै तऽ के कहतौ? अब जस हमरा मारै छै किया? ला हम अपने लऽ कऽ जाइ छियै लेकिन तू एना नहि अथी कर टांग तू अगर जे छै टांग तोड़ देलकै बाबा ओना के कहलकै कि से निने आइहे ललमुनिया निने आइबे अपना बच्चा के आ से जाके धोछिया देखी ओ मौसी के बजर खसतो मौसी के नीक ना तो राड़ी के कहलियौ। राड़ भए जेतो मार नहि देबो हमरा किया कल ले की पहिले कह हमरा अगर 2 गो 4 गो रहती रहे तू मांगल चांगल एगो बेटी छै तोरा हम छोड़ के जेबो हां आ तू मौसी के गार दै छै उएह मौसा जे छै से सबटा एते कदर करैत रहै कथी छै मौसा करै छै कदर कथी दै छौ एगो टाको दै छौ मौसा मैया के मैया आगे पिछला बेर जे छै से अहाँके मेला लगलो रहे तऽ ताहिमे जे छै से ओइलो रहे तऽ 2टा 500 देलको रहे कहलकै कि जे 500 सपना के दियौ जे हमर बाबूजी नहि कमबै छै हमर बाबूजी के की भए गेलै या गुनाटी धरने छै हां जे लोक के बाप तऽ कमेबे करै छै देबे करै छै लेकिन केकर मौसा जे छै से आइ काल्हि दै छै ओते ताहि दुआरे आब आब मुँह के बंद कर बस कुछ ही देर में जे छै से गाँव पहुँचे वाला छै मौसी कथी गाँव पहुँचे वाला छै कुछ देर में आय ना घिने देबो ओतऽ जाके जेबी त हम नै जेबै। गामा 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 केना नै जेबी? अभी कतऽ गेलै ई छोरा एक भिनसर जे सुति आइ हम छोड़े के छी अहाँ सब एना किया करै छियै सब बोले कहू त ई के छी अहाँ के? ई हमर बेटी छै की कहूं हम जाइ छियै बस एही गांव के ओहि कता हमर छै बहिन के गांव यानी कि हमरा बेटी के मौसी। अच्छा त हमरा ओतऽ जे छै ने से हमरा बहिन के से अथी के ननद के बच्चा के मूड़न छी। हाँ। एतै छै त कहलकै गे ललमुनिया तू अइहे आ लेकिन बेटियो के लऽ के अहाँ के नाम ललमुनिया अछि? हाँ हमर ललमुनिया नाम छै। अच्छा। आब अहाँ कहियो बेटी अहाँ के छी? हाँ कहलियै कि हमर साउस छै बूढ़ सूढ़। हाँ। आ बेटी जुआन जहन भऽ गेलै त आब मूड़न में जाइ छै त एक दिन लगतै कि 2 दिन लगतै त कहलियै कि एकरा संगे लऽ के जाइ छी आ फेर अइबै त अपन पढ़ाई लिखाई जतऽ जेतै रहतै त समय साल खराब छै ने। हाँ अकेला केना छोड़ केना छोड़ केना कहू त हमर पढ़ाई लिखाई हमर एग्जाम होय वाला छै अब हम पढ़बै नै एक हफ्ता से पहिले से त हमरा उ मेहमानिए काम देतै फेल भ जेबै त मेहनत करला एक साल बर्बाद भ जेतै ने। एते दिन पढ़ के त बड़का जे छै कलेक्टर बनि गेलै आ पढ़ के 2 दिन में ये अथी क देतै ना कलेक्टर बनतै जज बनतै ओकरो का नाम खराब नै छै जे पढ़नाइ लिखनाइ छोड़ के मौसी गाम ल जाइ छियै ई ठीक बात नै भेलै बुझलियै ना। नाच गाना पसंद छौ ई सब पसंद मेहमानी खाइ ल 2 दिन पर जाइ छी नानी गाम 2 दिन पर जाइ छी तोड़ देबै बढ़िया से ओना हमरा पीछू पीछू लऽ के जेबी त हमर फ्यूचर खराब नै छै। कहू ओ फ्यूचर ले सोचै छै आ अखनी जे कोनो घटना भ गेलै दुर्घटना देखै छियै फला गांव के छोरा छोरी ओने चलि गेलै हे ओइ गांव के छोरा छोरी ओने भागि गेलै। और बेटी तोर बेटी नीक रहतौ त कथि ले भागतौ? गांव घर के संस्कार खराब बीत रहल छै जुग जमाना खराब बीत रहल छै फल्ला छै अखन त ओहे कांदे खाली होइ छै बस से पहिले हमरा हेतबी गो जी। हिनको सुनू अहाँ के मां छथि न हिनको कहना खराब एकर बेटी गलत रहतै तब न काल्हि के एकर पगड़ी गिरेबै तब न कहतै। समझाइयो के सुनू पहिले बात अहाँ दिमाग से सुनियो बुझलियै ना आ सोचियो एहि बात के बात दिमाग से सोचै छियै दिल से थोड़ी सुनै छियै। सुनू पहिले अहाँ के मां छथि बुझलियै मैं कखनो गलत नहि सोचती बुझलियै ना। ई देखियौ जे अगर अहाँ के छोड़ देती घर पर अहाँ ककरो साथे फरार भ जेबै बस कतेक भारी कलंक होतै। अच्छा सुनू त एगो बात कहै छी चाची अहाँ चाचीए समान छी हमर चाहे कोई भी रहे अगर जे भागै वाली रहै छै उड़ै वाली रहै छै ढेमना वाली रहै छै से माइयो के अगाड़ी से भागि जाइ छै। हम पढ़ल लिखल समझदार छियै हम जब एकरा एते समझा के कहै छियै जे हमर पढ़ाई लिखाई फ्यूचर आगू बढ़ै के छै तोहर हम पगड़ी कहियो न गिरेबो त जे भागे वाली रहै छै आँखि से अगाड़ी से भागि जाइ छै। हम नहि भागे वाली छियै इहो बात हम समझली बुझलियै ना लेकिन अहाँ कतबो अपन सफाई देबै लेकिन आइ काल्हि के दुनिया ई बीत रहल छै जे माय बैसले रहै छै नहि भागै छियै दुनिया के पीछे अहाँ नहि भागै छियै लेकिन दुनिया लऽ के लोक चलै छै चलै छै कि नहि चलै छै? ला हमरा एतबी गो जियो जे ई केतनो साफ सुथरा छै लेकिन लोक के नजर में त गलते रहतै ने लेकिन माय के नहि ने विश्वास होतै अहाँ जवान भऽ गेलियै माय माय पैदा करलकै हमरा बारे में माय जानै छै हमर बेटी केहन छै त माय के विश्वास नहि करतै त केना चलतै हैं माय बेटी के रिश्ता केना रहतै? रिश्ता बंद हमरा नहीं है ई एकरा से जते बात बतियेबै साँझो तक एकर कहानी खत्म नहीं हेतै अगर साँझो तक नहीं हमरा भोज खा के अथी लागल छौ मूड़न के नाच गाना करे के भूत चढ़ल छौ हमर फ्यूचर के बारे में नाच गाना नहीं सुनू मूड़न के टाइम बज जेतै अखनी सुनू एक दिन जाके आइ मूड़न छी आइए मूड़न आइ मूड़न छै ने आइ नहि ने जेबै सुनू बौआ आइ जाउ अहाँ जे हमर बात कहै छी से नहि एक हफ्ता नहीं रुकते आइ यहाँ जाओ आ काल्हि बिहान भन छी त पढ़ाई लिखाई कहूँ बात समझियो पढ़ाई लिखाई के टाइम छै बुझलियै ना। मूड़न पहिले आइ मूड़न पहिले भ जेतै तकर बाद ने लोग अपना मोर से देखतै अपना मोर से जाइ छै आबै छै हमरा माथा खराब दुइये दिन पर मेहमानी जाइ छै आब हमरा घिच घिच के पीछू पीछू लऽ के जेतै देखियौ त केना देखियौ आब जे छै से अपना मोर से जाइ छी आ ओने से त घरबारिये मोर से अगर कते एक दिन और केन बढ़ा के रुक गेला त दिल केना दुखै? सुन न दिल दुखेबै सुनू बेटी के पढ़ाई लिखाई से बढ़ि कऽ अपन बेटी आर के नहि पढ़ै न तो तैना तू चाहै छी हमरा गवा देखियौ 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 नहि ये ठीक है एकर से पहिले सुनू ना लोक देखतै त की कहतै ई दिमाग हमहूँ गिरब अहाँ सब हमरो पागल बना बेचारी बेचारी अहाँ जतऽ जाइ छी ततऽ जा हम त जेबे करब तोरा जे छै से अखन आब जे छै बस आइ गाँव के बाद जे मौसी के गाँव छौ आब एहिठमा से घिनबे बोले मुँह के बंद कऽ के चल तब हमहूँ सब टका फेंक देबै चुपचाप चल। नहि हम नहि गिने तब हम उ लोक करी लोक कथी कहतौ लोगे तोरा थूक दऽ देतौ चारि चोट बुझली लोक थूक दै छै सबटा जनबै चल सब चल जल्दी चल। गेलै।